हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी और सावन के रिमझिम बरसता पर स्वागत करै छी। आइ 13 दिन के कथा सुनाबै छी अपने सबके। ई कथा बहुत बड़का ये। ई कथा के दू भाग में हम बाँटि कऽ कहब, एक पहिल खंड आ दोसर खंड, दुनू भाग में बाँटि कऽ अपने सबके कहब। गोसाउन के कथा ये ई। मधस्य नाम के एकटा राजा रहथिन। राजा के 101 बेटी रहनि। हुनकर जे पहिल बेटी रहथिन, जेठ बेटी, तिनकर नाम रहनि अथी गोसाउन। गोसाउन जे रहथिन से बड़ सुन्दर, बड़ सुलक्षणी आ बहुत नीक। मधस्य राजा कहलखिन जे हमर बेटी तऽ बियाह योग भऽ गेलियै, बियाह योग भऽ गेलियै तऽ विवाह करऽके लेल जे जकरा घरमे 101टा पुत्र रहतै तिनके घरमे हम विवाह करब। से ओकरो 101 पुत्र रहतै, हमरो 101 बेटी रहत, हम विवाह करब। अहिना देखैत देखैत एक दिन बरसीके देखलखिन। मधस्य राजा पूछि देलखिन जे अपने कते भाई भाई छी? तऽ कहलखिन हम 101 भाई छी। मधस्य राजा नहार राजाके ओहिठमन गेलखिन। नहार राजाके कहलखिन कि जे अपनेके 101टा बेटा अइ? तऽ कहलखिन हँ, तऽ हमरा बेटीसँ हमरो 101 बेटी अइ, अपने विवाह करू। विवाह कऽ लेलखिन। जहन विवाह होइत रहनि, बरसी सबसँ जेठ रहथिन आ चनाइ सबसँ छोट रहथिन। चनाइ बहुत नीक रहथिन, देवताके रूप रहनि हुनकर, देवतावला सबटा लक्षण रहनि। चनाइ जहन बरसीके बियाह होइत रहनि तऽ लावा जे छिटाइन रहनि तऽ तखन ओ लिली जे छथिन से अयलखिन साँपके रूपमे आ अथी लावा खाए लगलखिन। लावा जहन खाए लगलखिन, बीच बीचके विवाह भऽ गेल रहनि। लावा जहन बीच बीचके खाए लगलखिन आ पाग पर चढ़ि गेलखिन तऽ मधस्य राजा पुछलखिन एक ई के छथिन? तऽ पता चललनि कि बरसीके पहिल विवाहके महादेवके बेटी छथिन लिली। पहिल विवाहके हिनकर ही पहिल कन्या छथिन, विवाही कन्या। मधस्य राजाके बड़ तामस भेलनि जे जहन ई विवाह कऽ लेने छलथि हँ तऽ हमरा किया नहि कहलथि जे हँ हमरा विवाह भऽ गेल ये, आ से ई विवाह कऽ कऽ तहन हमरा बेटीके संग से ओ करै छथि, एना बहुत गलती काज केलथि हँ। आब कहलखिन कि जे हम हुनका विदाए नहि करबै, जे सौतनीके साल लए हम नहि देबनि अपना बेटीके। लेकिन दाइ जे रहथिन से बहुत सुशील रहथिन, बहुत सुलक्षणी रहथिन। कहलखिन नहि, आब हमरा विवाह भऽ गेल तऽ हम हिनके पति मानै छी, चाहे जे भऽ जाउ, रहऽ दियौ। हमरा सौतनी साल लिखल छलै तऽ ओकरा की कऽ देबै अपने, जे हमरा सौतनीए साल ठीक छै, कोनो बात नहि छै। मधस्य राजा श्राप दऽ देलखिन लिलीके, बरसीके जे अहाँके डेगे बिरिया कोसे तिरियासँ अहाँ वार्तालाप नहि करब तऽ अहाँ मरि जायब ताहि दिन, से अहाँके ई हम श्राप दै छी। आ मधस्य राजा की केलखिन, आ बेटीके विदाह कऽ देलखिन। बेटीके विदाह करऽ लए तैयार नहि रहथिन, तैयो कहलखिन हम बेटीके विदाह करै छी। बेटीके विदाह कऽ देलखिन। आ बेटीके विदाह गेलखिन जहन ओ सासुर, तऽ ताँती रानी जे रहथिन दैके अथी सास, से बड्ड मानथिन हिनका, की कहै छियनि अथीके गोसाउनके बड्ड मानथिन, बड्ड मानथिन गोसाउनके। आ ओकरा लिलीके नहि मानथिन। तऽ लिलीके भनसाघरमे जाथिन तऽ कहथिन भाग भाग गे लिली भाग, तोरा नहि छौ एको रत्ती धर्म कलेश, भाग भाग गे लिली कारीगे करलुट्ठी, भाग भाग गे लिली तोरा धर्म कलेश नहि छौ। लिलीके भगा देथिन। लिली थुथू रहथिन, लिली कतहु नहि भगथिन, हुनका धर्मके लेश रहबे नहि करनि, लेकिन सोहाग बड्ड रहनि। तकर बादमे कखनो लिली नहि छोड़थिन संग, जे गोसाउन हुनकासँ बात करथिन अपना पतिसँ। सोहागो रातिमे नहि मनेलखिन, हुनका कखनो वार्तालाप नहि करऽ देन। कखनो जहने बात करऽ लए जाथिन कि लिली ओहिठमन चलि जानि। हिनका बड्ड दुःख लगनि, एहि बात सबके बड्ड दुःख लगनि, बड्ड अपना मने मन अथी कऽ कऽ रहथिन। ई बात चनाइ देखनि तऽ चनाइके बड्ड दुःख लगनि जे बाप रे बाप, एनामे तऽ हमरा भौजीके कहियो मिल ही नहि देती लिली। एक दिन की केलखिन, सौँसे घर बाउल धऽ देलखिन। आ बाउल धेलाके बादमे कहलखिन कि बाउल पर तऽ साँप नहि अबै छै, चलि जाइ छै। आ तहन ओ अपना पतिसँ बात करऽ लगलखिन। जखने बात करऽ लगलखिन, लिली की केलखिन, कंगन सब धऽ धऽ कऽ ओहिपर चढ़ि चढ़ि कऽ चलि एलखिन बरसीके पास। हुनका बात नहि करऽ देलखिन, हुनका बड्ड दुःख लगलनि। ताँती रानीके कहलखिन गोसाउन माँ हमरा कहियो नहि बात करऽ दैया पतिसँ। कहै छै हम की करू बताउ ने, हम कोन उपाय करू, हमरा कोनो उपाय नहि सुझाइए। तऽ कहै छथिन, ओ कहै छथिन कारी गे करलुट्ठी, कारी गे करलुट्ठी, चक कचोर कचनारी, कारी गे करलुट्ठी कचनोर कचनारी, तोरा नहि छौ एको रत्ती धर्म कलेश। कहै छथिन सासूके सोहागिन, सासूके सोहागिन चिनबार चढ़ी बैसथिन आ सएके सोहागिन नैहर भए बैसथिन। कहि कऽ लिलीके भगा दै छथिन। भगा तऽ दै छथिन, लेकिन लिली भगै नहि छै। आ लिली फेर चलि आबै छथिन, कखनो घरवलाके संगे नहि छोड़ै छथिन। ई बात बड्ड बड्ड दुःख लगै छनि हुनका। ओ कहै छनि जे चनाइके, चनाइ कहै छथिन बाप रे एनामे तऽ हमरा भौजाइके बालो बच्चा नहि हैत, आ ओकरा तऽ बाल बच्चा छैहे नहि लिलीके, हम केना केना की करू। एक दिन विचार केलखिन कि हम 5 हुनका श्राप छनि, 5 अथी की कहै छै से डेगे बिरिया आ कोसे तिरिया श्राप छनि, तब एकरा केना करू। तऽ दैसँ अपना वार्तालाप कऽ कऽ अपना माय सबसँ चनाइ बात कऽ कऽ आ चनाइ कहलखिन भौजी से हम भैयाके लऽ कऽ 5 दिनके लेल निकलै छी, ओना लिली अहाँके नहि भेँट होबऽ देत, 5 दिनके लेल हम निकलै छी आ 5 दिनमे भैयाके लऽ कऽ हम जाइ छी आ यहाँ पाछा पाछा रूप बदलि कऽ 5 कोसपर हम खेमा लगायब, ओहि खेमामे अहाँ आबि कऽ भैयाके सङ्गे अपन सुख विलास करब। कहलखिन ठीक छै। गेलखिन बरसीके कहला भैया सदरकाल बैसल रहब घरमे आ औरतके पछे पछे घूमब ताहिसँ अहाँके गुजारा चलि जायत। कहलखिन कि तोरा पता छौ जे हमरा श्राप देने छै हमर ससुर, हम जहाँ बाहर निकलब हमरा डेगे नहि होत बिरिया आ कोसे तिरिया तऽ हम मरि जायब, कोना की करू कहे ने। कहलखिन एकर चिन्ता अहाँ जुनि करू, से हम अहाँके व्यवस्था ई कऽ लेब। कहलखिन रे बौआ तू हमरा तऽ लऽ जेबै बजा कऽ आ देखिए कहीं अपटी खेतमे हमर प्राण नहि चलि जायत। कहलखिन भैया भाय पर विश्वास नहि अइ। कहलखिन अइ विश्वास किया नहि रहत, विश्वास अइ विश्वास। प्रात भेलनि, प्रात भेलखिन पानके ढोली लेलखिन कंधा पर लिली अथी बरसी चनाइ और की कहै छै से बरसी तैयार भेलखिन आ कहलखिन भैया चलू अहाँ। 1 कोस पर जे गेलखिन तऽ 5टा सहेली रहथिन पानि भरैत, तऽ हुनका बरसीके भाँग खायके मोन केलकनि। तऽ कहै छथिन आब ककरा कहू भाँग ला, हुनका तिरियाके तऽ रोखीके रहनि, बात करहीके रहनि तिरियासँ। तऽ कहै छथिन बच्चा आन पिया गहागट, बच्चा आन पिया गहागट। तऽ एकटा जे छथिन सखी से कहै छथिन कि नया इनार के झिलमिल पानी परे डोरी के ठठ, हम भरे तू पिए मुसाफिर यही गहागट, मुसाफिर यही गहागट। कहै छथिन ओ बरसी बच्चे आन पिया गहागट, बच्चे आन पिया गहागट। दोसर सखी कहै छथिन जे नया गहूँम के हल्के आटा परे घियन के ठठ, हम छाने तुम खाए मुसाफिर यही गहागट, बच्चे आन पिया गहागट। इहो हिनका नहि भेलनि, दोसर सखी सेहो नहि केलखिन। तेसर सखी कहलखिन लाली पलंग पर दरी बिछाना ओ तकियन के ठठ, हम सोए तुम सोए तो सोए मुसाफिर यही गहागट, बच्चे एना गहागट। तीनू सखी कहलखिन बाप रे एकरा कोन जवाब आब हम दियै। एकटा छोटकी सखी जे रहथिन से बहुत सयानी रहथिन, ओ कहलखिन कि रुकू से हम हिनका जवाब दै छियनि। ओ कहलखिन हरी पात के झिलमिल पत्ता, हरी गाछ के झिलमिल पत्ता परी मरीच के ठठ, हम पीसे तू पिए मुसाफिर यही गहागट गे बच्ची यही गहागट, बट्टे आन पिया गहागट, बच्ची आन पिया गहागट, बच्ची यही गहागट गे बच्ची यही गहागट। हुनकर भऽ गेलनि सवाल भेट गेलनि, भाँग पी लेलखिन, आङ्गुर सटा देलखिन, ओहिठमनसँ चलि पड़लखिन। हुनकर 5 कोस रहनि भऽ गेल, आब 1 कोस बाँकी रहनि। एकठमन जाइत जाइत गेलखिन, एकठमन जाइत जाइत गेलखिन तऽ की कहै छनि से एकटा युवती जे रहथिन से सिक्की चिरैत रहथिन। तऽ देखलखिन ई 1 कोस भऽ गेल रहनि आ डेगे पर पान खाथिन, सिक्की चिरैत रहथिन, बड्ड सुन्दर रहथिन। तऽ कहै छथिन सिक्की चिरैत है धनी लिबैत है डरी लिबैत है केस, हमर धनी जे तहूँ होइते सोनी मरेबती केस। तऽ बरसी बजलखिन तऽ युवती बजै छथिन गोर छै तऽ मुँह दक दक पान खाए पाकल, हमर पिया जे तहूँ रहिते सोने मरेबती केस। कहि कऽ युवतीके जवाब भऽ गेलनि, भेट गेलनि, आङ्गुर सटा लेलखिन, चलि देलखिन ओहिठमनसँ। जाइत जाइत गेलखिन, 5 कोस भऽ गेलनि, खेमा अयलनि, खेमामे गेलखिन रातिमे। रातिमे गेलखिन तऽ एम्हर जे रहथिन की कहै छै गोसाउन से रूप बदलि कऽ आ ओहिठमन गेलखिन, हुनका लगमे अपन शोख विलास सब कयलनि। जहिना सिखेने रहथिन कि पलङ्ग तरमे एकटा पासा गाड़ि देबै, जहन अहाँके शोख विलास भऽ जायत एकटा पासा गाड़ि देब सबूतके लेल, नहि तऽ लिली कान भरि देत भैयाके। की केलखिन ओ पासा गाड़ि देलखिन आ पासा गाड़लाके बादमे ओहिठमनसँ भेर भोर भेल, नित्य क्रिया केलथि आ निकलि गेलथि। एहि वीडियोमे एतबे अइ। ई वीडियो अपने सबके चनाइ बरसीवला केहन कथा लागल से हमरा जरूर सब्सक्राइब करब आ हमरा जरूर कहब यौ, हमरामे जे किछु कमी हैत सेहो अपने सब कहब। हम तऽ अज्ञान छी, जे भेला से अपने सबके कहि देलहुँ हँ, किछु कमी हैत तऽ जरूर कहब। आ एकटा कथा हमरा सबके ई 13 दिनके कथाके भेलाके बाद एकटा कथा आओर अइ जे पौराणिक कथा अइ, सावंतीमे मधुश्रावणीएमे होइ छै, 13 दिनके कथाके बाद एकटा कथा अइ महादेवके अगौरीके सेहो हम अपने सबके सुनायब। एहि वीडियोमे एतबे। जय मिथिला, जय भोला बाबा।